मड़ुआ रोटी रेहू माछ आ कचरी गमकै ओहि अङ्गना। रेहुआ मछरिया बासमती चाउर के भात हाली हाली बनेबै खैबै दुनू प्राणी, हाली हाली बनेबै खैबै दुनू प्राणी। कतऽ गेलखिन से नहि जानि, एखन तक नहि एलखिन। हमरा कए दिनसँ मोन होइए जे माछ खाइके, लेकिन एलियै। की करैत रहै छियै? आँय, अखन जे झाड़ू लगबै छियै कनि। लौ, खाय लए भेल? लौ दिअ, कनि हटिया दिस जायब। लौ। खाय लए तऽ नहि बनेलियै हँ। किया? एहि दुआरे जे सब दिना हमरा तरकारी रोटी खाइत खाइत जे छै से मोन अथी भऽ गेल, दालि भात तरकारी तरुआ भुजुआ। आइ हमरा माछ खायके बड्ड मोन हो रहल यऽ आ हो रहल यऽ 2-3 दिनसँ, लेकिन अहाँके हम खोलि कऽ नहि बताबै छलहुँ। हमरा एकटा कहू, एक सप्ताहमे कए दिन माछ मांस अहाँ खेबै से हमरा एके बेर अहाँ कहि दिअ। कम से कम 4 दिन। 4 दिन? हँ, किया तऽ नैहरामे आइ कए दिन भेलै? कए 3-4 दिन पहिने मंगा देने छलहुँ ने? हँ, तऽ मांस 4 दिन भऽ मांस मंगा देने छलहुँ ने? मांस नहि मंगा देलियै, आ माछ तऽ 8 दिन भऽ गेलै खेला ने। हमरा नैहरामे जे छै से बुझियौ कि सप्ताहमे तरकारी 2 दिन बनै छलै, आ सब दिन आइ भऽ गेलै माछ मछली, आइ आइ जे छै से मांस भऽ गेलै, मुर्गा भऽ गेलै, तऽ आइ अंडा भऽ गेलै। एहिना जे छै से हमसब खाइ छलियै। खायल जे छै। अहाँके नैहरमे की की खाइए लोक से हम नहि देखने छी, हम नहि देखने छियै की। हैं? सब बात छोड़ू ने। चुप। कते दबारै छी अहाँ? कते दबारै लगै छै जेना छी। पड़ोसी जखन ने। मन हुए कहियो मुर्गा आनि दिअ, माछ आनि दिअ, माउस आनि दिअ, नैहरके नहि तारीफ आनि देबै करै माछ छथि। तऽ जाउ, हमरा बुते कुछो नहि हेतै ना, नहि भनसा करम नहि कुछो। जाउ, जखनी कुछो कहै छियै तखनी एहिना अहाँ करऽ लगै छियै। लोक ससुरारिमे कोनो हे, होइ छै तऽ रुपैआ लगै छै ने माछमे। अये रुपैआ बचा कऽ राखू ने। आँय, यौ। माछ नहि खेबै? आँय, खाउ, हम ई नहि कहै छी अहाँ यौ, नहि केना खाउ। हमही खा लै छी कि पहिला जे छै देखै छियै, पहिला घानी फ्राइ कऽ कऽ निकालै छियै तऽ अहीँ खाइ छियै ने, आ ओहिके बाद झुरियाइ छै तब हम खाइ छी। लेकिन अहूँ खाइ छियै, हमहूँ खाइ छियै। लोक पत्नीके लेल तऽ की की नहि करै छै, रुपैआ देखऽ लगै छै। हँ हँ जथा बेच कऽ लोक बाप खिया रे, खिया दै छै। हँ, जथा बेच कऽ पत्नीके डिमांड पूरा कऽ दै छै। आइए की घरके हैसियत सेहो देखियौ। रुपैआ लगै छै माछ मांस मंगबामे, खर्चा लगै छै, तेल लगै छै, मसाला लगै छै। अहाँके हर 4 दिन पर कहियो अंडा चाही, माछ चाही, मुर्गा चाही, कतऽसँ हम पूरा करबै? खाना लाउ। एक काम करू ने तऽ खाना लाउ, हम आनि देब। कहलहुँ आइ नहि, नहि बने। परसू आनि देब। नहि, परसू नहि खायब हम, खाना नहि बनू। एक काम करू ने, अगर अहाँके दिक्कत बुझाइए, पाइ नहि यऽ तऽ 4 दिन लए हमरा नैहरा जाय दिअ। लिअ, मतलब बढ़िया जिलेबी जकाँ एना एना के घुमा नहि, नहि, कऽ ओतऽ- हँ, आ बीच मे आनि कऽ वएह जे माछ खा जाइ जेबै। हँ, हमरा बड्ड जे छै से मोन होइए माछ खायके, आ नहि तऽ हमरा आनि दिअ तब हम नैहरा नहि जायब। तंग तबाह भेल छी हम तोरासँ, बुझली ने गे? तंग तबाह भेल छी। पाइ कतऽ कतऽसँ अनै छियै से तऽ नहि ख्याल नहि आनि छौ। जाउ, पाइ पाइ के लगै छै ना मक्खी गाय से घी निकालैत रहै छै, बाते नहि समझैत रहै छै। हे गे गे, एम्हर आ, एम्हर आ, गे चल एम्हर। की? सुन, माछ तोरा हम आनि देबो। हाँ। तू पहिने हमरा नीक जकाँ भोजन बना कऽ खिया दे, हम दलान पर बैसल छियौ। हाँ। आ तकरा बाद जे छै ने हम माछ आनि देबो। तऽ एक काम करू ने। हाँ। जाबे अहाँ लए हम कुछ नाश्ता खाना चटगर चटर पटर बना रहल छी, ताबे अहाँ फट सना पेठिया से मछली लऽ कऽ आउ, आ कनि मसल्लो, हम लहसुन प्याज आर जते छै अथी तोरी। बुझि गेलियौ हम तोरा, बिना थुरने तू बात नहि बुझबिही गे। तोरा हम समझा के कहै छौ ने कि माछे खायके छौ ने, खिया देबो। एक बेर कहलहुँ हमरा माछ नहि आनि कऽ देबै तऽ हम किछु नहि करब, नहि अहाँके खाय लए देब। माछ आनऽ पड़त, आनऽ पड़त, जाउ। भगवान छलहुँ जे कनिया हमरा माथमे बसा गेल, कपारमे सटि गेल। एना जे एकर डिमांड हम पूरा करैत रहबै, नहि बना खाना। आइ भेटै छै ने तऽ देखा दै छियै। यौ यौ। जा, की भेल? कथी हैत? बाबू कतऽ रहै है? बाबू तऽ रहै अपन जहाँ तहाँ रहै, की बात? जहाँ तहाँ रहै छै, आ काम भाय पर है। कतऽ? घर पर रहै। आ भाय कतऽ यऽ? आ भाय तऽ घरे पर है, लेकिन ओकरा से हमरा माने मतलब नहीं। की भेलै से? माने मतलब नहि छै। अहूँ रहियै ने पैसा दिबै मे, से कहू पहिले, 1 लाख रुपैआ जे लेने रहै बियाह मे से याद है? तऽ देखियौ, ओहि समय मिलत रहै, बुझलियै? हाँ। हमर भैया के जे बियाह भेल रहे, हाँ। तऽ हमर भैया कहलकै हम सधायब। आ देखियौ एहन भेलै हन कि दू चारि महीना में झगड़ा लड़ाई कऽ लेलकै, भिन्न भऽ गेल भैया, बुझलियै? तऽ हमरा भैया से नहीं माने मतलब, हम अकेले छियै, भैया अकेले, हमर बाबुओ अकेले है, एगो बुझलियै? एगो चीज सुनू, अहाँ अपने भिन्न भेलियै कि कोई भिन्न भेलियै, ओकर माने मतलब जकर कर्जा लेलियै से तऽ अहीं के सबके जानत ना। हमरा अहीं के किया जानत? किया ना जे जानत? कर्जा लेलक तकरा कहबै, हमर बाबू लेलक, हमरा बाबू के सुनू कहियौ। ना, बाबू छै, साइन अहूँ केने छियै कागज में, अहाँ देखबै जाके, अरे अहाँके बा, झूठ बुझाइए हम तऽ, गवाह में बुझलियै? साइन केने छी, से गवाह मालूम है में ना? साइन केने छी, गवाह में नहि साइन हम केने छी छियै। गवाह कि बुझलियै? हम कर्जा देलियै, हम कहाँ कथी नहि देलियै, बुझलियै? नहि देलियै तऽ हमर दिएबै ने बाप भाई पैसा। के मतलब कि हम दऽ दू कर्जा? तऽ अहाँ नहि देबै तऽ के देतै? गवाह ना, देतै तऽ हम भाइये साफे नहि सँ- दऽ सकै छी। भाइ से अहाँ दिएबै ने लऽ कऽ, हम नहि जानी भिन भिन आज भेलियै, बाबू अहाँके छी, भाइ अहाँके छी, आ कि रिश्तो कटि गेलै एहिमे से, से पहिले रिश्ता कहू ना। भाई भैयारी हेबे है, तऽ तब? लेकिन हमरा माने मतलब नहीं, पैसा अहाँ के लैके है, हाँ। हमरा बाबू लंग जाओ, हमरा भाई लंग जाओ, आ हमरा ओके बारे में नहीं टोकू, बुझलियै कि अहाँ नहीं? सुनू, अहाँ कहियौ गप, बुझलियै? हम अखन किया जाइ छियै कहबै? हमरा ने, टोके किया चाली ने नहीं है। कहबै? हम क्या कहबै? किया ने टोका चाली है? हम फालतू अहूँके- फिर झगड़ा अहूँके कर देबै ओतऽ की? राखब। हम किया झगड़ा करायब अहाँके से? राखे के मामला में रहब, हम राखे के कर्जा मामला लेना है तो हम में। दिया देब, बुझलियै? तऽ लेकिन हमरा लग सुनू जादा ने, भाषण नहि करू। जक जक क्या ना भाषण करब? किया हमरा लग लाइन कहबै? के रहै, हमरा लग तऽ जा- 75 बेर अबियै दरवाजा पर, जे हमरा 75 दिया बेर रखऽ, अबियै। दिया हमर बाबू रखऽ, जाइ छल, बुझलियै? बैंक में लिंक फेल भऽ गेल रहै, तहन अहाँके एटीएम से पैसा निकाल कऽ देलहुँ। एखन अहाँ भाषण एटीएम से करै छियै दिया ने? चाहे क्रेडिट कार्ड से दिया, क्रेडिट उससे हमरा कार्ड कोन से मतलब? दियौ, भाषण करे है खाली, लै बेर में कोई नहि देना दे गेला भड़गा में लोग, आ भिन्न भऽ गेलखिन, बाबू एना भऽ गेलै, और की? हम भैया यार एना कहबै? भऽ गेलै, आ भिन्न भऽ गेलै तऽ हम कहाँ से दियै? भिन्न भऽ गेलियै, हम आँय? जहाँ से तू तहाँ से हम नहि दू, देब, जाउ अपन झगड़ा करू करू। आ मड़ुआ रोटी रेहू माछ आ कचरी गमकै ओहि अङ्गना, आ हमर बौह बनेतै माछ आ देख कऽ झरतै सबके आँख। कक्का, बाप रे बाप, ई रेहू मछली कतऽ लऽ जाइ छै हौ? जिंदे लगे बंसी में मारल हन। है कनिकबो जे छै से तोरा लाज विचार नहि होइ छौ? आँय, लोक माछ लऽ कऽ जाइ छै तऽ नजर लगानाइ जरूरी छै। नजर नहि लगाबै छै। देखिए देखिए देखिए। देख देख। सुन ना, दूटा मछली की करबा, दुइए प्राणी छै, एहिमे से एकटा हमरा दऽ दे ना। रे, 300 रुपैए किलो खरीदलियै यऽ, बंसीमे नहि मारलियै। ओ बुझली ना? खरीद लेलह? हँ। हाँ। हाँ, तऽ हम तोरा दऽ दै छियै 150 रुपैआ, एगो एहिमे से निकालि के हमरा दऽ दे, एगो निकालि के हमरा दऽ दे ना। हाथमे कोइ फूटल छौ? हैं, हाथमे कोइ फूटल छौ? पैरमे लखवा मारने हमरा छौ? किया कोर फूटल? हमरा किया लखवा हैं, मारतौ? दोनो बाजार। हमरा किया कोरी फूटल? हैं, हमरा किया लखवा मारतौ? मछली मांगि देलियै तऽ जेना बुझा कोरी फूटि जेतै, लखवा मारि देतै, कहै नहि हियै। रे, तऽ तोहर तऽ आदत छौ। तऽ फिर भी हम नहि। मांगै छियै, पाइ दै छियै ए, ना। पाइ दै छै, बड़का पाइ वाला भेला हा। पाइ हैं? नहि दाना, भोग नहि होता, देखिह कछबी भऽ जेता, पेट खराब भऽ जेता, भोग नहि होता तऽ देखिह हाँ। सड़ि जेता, बिलाइ खा जेता। कहलकै जे कौआ सर अपने बेंग मरै छै। सर अपने हैं? बेंग मरै है। सार सब दिन जे छै से देखिह, एतबा काज। दुनू हाँ। दुनू प्राणी के अरे पत्ता हमरा नहि। एकटा बात कह, तोरा पूरा खानदान के एतबे आदत छौ? कथी हैं? एतबे आदत है? अगलो बगल में तोरा घर के अगल बगल में बनै छौ, खाली सेंट अयबाक चाही कि माछ के गमक, हाँ, बाटी लए कऽ पहुँच जाइ छी मंगै लए। बाटी लऽ के हैं? नहि पहुँचै छियै फ्री में, तोरा से पाइ दऽ के लै छियै पाइ। पाइ दऽ- बुझला ने? बुझलियै, पाइ दऽ कऽ लै छै। हाँ, तऽ दऽ दे ने, एकटा दऽ दे। तऽ चलि जो बाजार। ठीक अब है। अपना कनिया ठीक लग- है, तू लऽ जा, हैं? लेकिन तोरा भोग नहि होय देबा, भोग नहि होय देबा तऽ एक बात याद रखला, पछता नहि, पेट झर्री पकड़ लेता, जा, हेगते जा। हेगते परान जेता तोरा। कहलकै हेगते हेगते परान जाइ, हिनका माछ दऽ दियौ। आँय, कनिया हमरा कहलक तऽ गेलहुँ, आ दूटा पीस देखलियै, बाप रे बाप, ई माछ पर तऽ मारि भऽ गेल छलै, हमरा दिअ तऽ हमरा दिअ। 250 के माछ 300 मे देलक। हिनका दऽ दै छियै ने, भोग नहि होइ छै। कतऽ जाइ छी भौजी? चलो भैया की। ए की कहू, हमरा पता चलल कि घंटी काका मछली अनलखिन खरीद के, ओहो रेहू ओते गो गो, बुझलियै? हाँ, ओकरे खोजै छी कि काका भेटती तऽ कते दूगो पीस हमरो दिता रहए, कए दिन भऽ गेलै खेला, बुझलियै? इम्हर कतऽ जाइ छियै? अरे ढूंढि रहल छियै ओकरा, अगना हम नहि ने जाय वएह ने छियै, कहलियै, हुनकर काका घर तऽ भेटती तऽ उम्हरे ने। छै तऽ। हाँ, तऽ अन्ही के सुनै मे आयल हन कि माछ धऽ के हाँ। अन्ही कतौ बुझाइ गेलै हन, ओ तऽ ओकरे खोजै छै, मिल जेतै तऽ खा लेबै। खूब खाइ छी लेकिन बुढ़बा बुढ़िया की? ए कहाँ, जे जे कहै से से खरीद के दै है। ओहि दिन हाँ। 6 गो परेबा की दुनिया ने दे रहा है। अब बताओ। आंगना के फटक में ताला लगे। आ देखियौ हमरा पता नहि छलै, तऽ ओहो दिन मांगि लितियै। हमहूँ गेल रही कटोरा लऽ के, छोटका छड़ा लऽ के, लेकिन फटक में ताला लागल रहे। हाँ। भीतरे से जा दियौ, कोनो बात नहि छै, जाउ खोजियौ गे। खोजै छियै। ठीक। भेट गेलै तऽ मांगि लेबै। एकरा से पहिने हम चलि जाइ छियै, दुइयोटा बुटी तऽ भेट। अंगना ओ वही अंगना भाई, वही अंगना, वही अंगना। ओहि अङ्गना ओहि अङ्गना। खसुआ तऽ मलार गाबै छै, हमर कहना मानबे नहि करतै, मलार गीत गाबैत आबै छै। अपना शौख रखै छै तऽ हटिया पेठिया जाकऽ जे मन छै रङ्ग बिरङ्गके चीज खा लै छै, आ हमरा जे मन भेलै माछ लए तऽ तहिनामे नहि होइ छै। भीख मंगा नहि सब दिना रहलै एकर। हगै हम नहि सुनब अहाँके सुन ना। बात। हमे नहि सुनै छी। मलाह सब बियाह करा हम नहि सुनै दियौ छी। गै सुन ना गै। बियाह करे के रहते रहे तऽ हम अहाँके बज्जर नहीं, खसै नहीं, लेते हमरा छोड़ि दही आ मलहबे से बियाह कऽ ले, बुझली ना? सब दिन माछ में डूबे ने रहतौ, बुझली ना? एक रति माछ के खातिर जे छै से आब हमरा करियो गा नहि जे माछ वाला से बियाह करगो। अच्छा खाना बोले के बनेबही? सुना। बज्जर खसते हम नहि बना सकै छी खाना, एक बेर कहलहुँ अपन अहाँ बना कऽ खाउ गो सब पेट नहीं, पेट माछ में हम- खेबे करबी। कारण कछली हम हिनका कऽ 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 दियन सुन खो ना, कऽ गै, खाइ लए। गै, कनि गे मुँहो देखऽ देना। हम नहि देखऽ देब आब हम ये अहाँके जे छै से नहि हम मुँह हम माछ गै माय, आब मन खुश भेल? हँ। आँय? कते नीक छी हमर घरवला। एहि माछ ला जे छै से मारि भऽ गेल, बुझलियै? अच्छा, हँ। हँ। गे माय, गे माय। एकदम जखन लेलियै ने जिन्दे माछ छलैया, सब कहै छलै हमरा दऽ दिअ, हमरा किलो दऽ यऽ? कै किलो है? हँ। 1.5 2 किलो छै। दाइ गे दाइ। हँ। तब तऽ हम राति से दिन तक जे छै से कचैर कऽ खैबै। एकरा बढ़िया जकाँ माछ बनायब, बुझलियै? आ कने करू के बनायब। हँ, थोड़े एकरा फ्राई कऽ कऽ थोड़े सुखल निकालि लेबै आ हँ। थोड़े में जल दऽ देबै, बढ़िआँ से करू कऽ ये कऽ। रास्ता में कते गोरे कहै छलै हमरा दऽ दिअ तऽ हमरा दऽ दिअ। हँ, ओ गाम के मंगला नहि अछि? हँ। तकरा संगे झंझटो कहै छलै एकटा पीस हमरा दए ने दऽ। ठीक छै। एकटा तऽ पीस नहि देलियै हम। कहलहुँ मारिते कि- झगड़ा भेल चलो ओकरा आब संगे। अहाँ चैन रहू, हम झट सोना मसाला पीस हँ। कऽ पट सोना बना एकदम लै छी। लेकिन एकटा बात। कथी? एकटा अथी बना लिअ। कथी? हँ, जे महीना में कए दिन माछ माउस खायब, बुझलियै? देखियौ हम हमरा जे कबरा छै से कमाइत महीना कमाइत मे- जे छै ने एकदम से रग टूटि जाइया। महीना में मात्र हमरा ज्यादा नहीं 5 दिन तरकारी आनि देब आ बस वही दालि तरकारी, आ ओहिके बाद बाकी दिन 25 दिन हमरा माछ अच्छा, बनाउ। मछली बनाउ, ताबे जे छै ने हमहूँ ठीक कनि छै। घूम फिर कऽ अबै छी। ठीक छै, जाउ। बनाउ। माय गे माय, अगर एहना जे छै से नहि हम टंटा करिते रहए तऽ हमर घरवाला माछ नहि आनि कऽ देते रहए, ताहि दुआरे रुसलियै तऽ तुरंत आनि कऽ झट सना बना लै छी। गाछ कटै लए जन गेलै, कहलकै जे ओकरा उठाइयो कऽ ए चाची। लऽ जेतै। की भेल यौ? सुनू, एकटा बात कहै छी। ए, हमर गाछ काटै लए जन गेल छै, कहू जल्दी। अरे गाछ तऽ कटाइते होते, जन गेल हेतै। सबटा उठा कऽ लऽ जेतै। कहली कि घंटी बुढ़वा दूटा मछली लऽ जाइ छलै, बुझलियै? अच्छा। आ से ओकरा से मंगलियै हन तऽ हँ। बुढ़वा हमरा नहि देलकी हन। की आँय? कहलक जे नहि जिंदा देब? मछली छलै रहू एते टाटा दूटा छलै रखने तऽ। हँ। जिंदा मछली तऽ देखै छियै गाँव घरमे तऽ अबै नहि है। बर्फ वाला मछली सब लऽ लऽ के आबै तऽ बर्फ वाला मछली हम खाइ नहि छी। हँ। आ से शौक से कहलियै कि एकटा दऽ दे, 150 रुपैआ हम तोरा दऽ देबऽ, 300 मे लेला हन तऽ। तऽ सुनू ने एगो चीज, मछली मांगलियै हन तऽ बुढ़वा तऽ लऽ जेतै तऽ अपना लए ई नहि कहलियै जे सब्जी जे बनेबऽ ने तऽ ओहिमे से हमरा दिहऽ लऽ कऽ। ए तते जोर से डटलक दबालक कि अगना के जेतै। देखियौ। अगना के जेतै से बुझियौ हमरा लीलो भऽ गेल, मुँह के बात मुँह में जी से हर हर पानि चुए छल माछ ई के देख बुढ़वा के। जे है से जरल धोछ है, बुझलियै? उहे ने, आ बुढ़वा कहीं एको हमरा रत्ती हिक लागि दोसर जाय, के सुगारथ आँय? नहि जनै छै, बुझलियै? देखबै माछो ने बुढ़वा के पचतै। पचतै से के हम अहाँ कहि देलियै। बुझलियै? भोग नहि होतै, हम कहि पेट देलियै हन। झड़तै बुढ़वा के। भोग बुढ़वा नहि होतै। छेबे करे बुझियौ ओहने। तऽ हमरा हिक लागि गेल, कहीं हम मरि जायब, कहीं कुछो भऽ जाय। पहिले मरि जायब, केहन बा माछ लए मरि जायब? जाउ अपने बाजार में खरीद लेब आ खा लेब, बाजार में एहन बुझलियै? मछली जिंदा नहीं ने रहै तऽ आब है। की करबै, नहि देतै तऽ लेकिन ओकर बुढ़ चीज छलै, बुढ़वा के हम से भोग भऽ नहि होय गेलै। देबै, देखबै बुढ़वा भोग नहि होय के देबै। सुनू ने, बुढ़वा आइ जे लोक नीक लोक रहितै तऽ कहितै बुआ रौ, ई तोरा नहि देबौ लऽ कऽ, तऽ चल हमरा घरे हँ। बनतै ने सब्जी तऽ बनतै एहिमे तऽ से खा दूटा लिहे। पीस, दूटा पीस तू लऽ लिहे आ अपने घरे खा दूटा लिहे। नहि, एकोटा हमरा दऽ दितै, ओहिमे रस दऽ दितै, वएह बस खा ककर लितै। मोन कतऽ जाइ छै से केओ नहि जानै छै, से कहू पहिले। अच्छा, आँय? कोई बात नहीं, अगर बुढ़वा भेटत तऽ ओकरा कहबै। कहबे बुझलियै? करबै कि जरल धोच बुढ़वा हाँ। छै, एहि दुआरे कोई घर अंगना नहि जाइ छै, बुझलियै? कहलकै राहरि सबसँ बाहर से छियै ओ दुनू प्राणी। हाँ, ये बुझलियै? है दुनू तीन की मक्खी कहै ने छी? मक्खी चूस है कन आदमी। बुढ़वा बूढ़ भऽ गेलै, सठिया गेलै बुढ़वा, कहाँ से लोक के देतै कोनो चीज लऽ कऽ? तऽ जरल धोच बनै छै, तऽ की करबै से कहू? आदमी के जेहने मन तेहने फल होइ छै बौआ। चलू हटाउ। बुझलियै? भेटत बुढ़वा तऽ उहे कहबै, कनिये कहबै बात बुढ़वा कहै के, छै। केना नहि कहबै से कहू? हैया घंटी का काका हो, बाप रे, 2-3 घंटा से तोरा हम खोज रहल छियै। एहि चक्कर लगेलियै हन कए बेर, एको बेर नहि मिलला, लेकिन देख। हमरा? हाँ हो। कोन एहन काज रौ? काज कुछो नहि है, एगो बात छलै की मालूम है? कह न, कह न। सुनै मे एलै हन तू मछली लऽ के एलक हन, तऽ 2-3 पीस दिहऽ, कनि हमहूँ खा लेबै, बुझलक? देखा मुँह घकचि गेला हमरा बेरमे। केना कहै छै बौआ, मुर्गा आनलही, एगो टेंगरी दिअ, दै छलियै कि नहि? की भेल हौ? हेरो, हमरा एकटा चीज बता, एहिसँ नीक छौ जे बाटी लऽ ले आ बाजारमे चलि जो, होटल सब छै ने माछ वाला, तऽ ताहिठाम जे छै से बाटी लऽ कऽ रहबी तऽ लोक खेने पीने रहै छै ने। मतलब हम से भीख तऽ जेतौ। भीख मांगूंगा, ओकरा भीख मतलब ई नहि, कहने तऽ भीख मांगै हम छी, हँ? एक दिन तोरा ओहिठामसँ मात्र एक दिन गेल छलियौ हँ, तऽ एकटा पीस हमरा देने छलै हैं? तऽ देलियै ने, एना तऽ नहि कहलियै बाटी लऽ के तकरा भीख मांगऽ। बादसँ, तकरा बादसँ हम तोरा एहिठाम झाँकियो पारै लए जाइ छियौ। ओ तऽ जेबे नहि कर सकतौ। हँ, तऽ जहिया मुर्गा बनतै ने तहिया एकटा दऽ कऽ हम जे छै से ओ फाँट छोड़ा लेब। आँय? ओ मतलब मुर्गा के बदला मुर्गा दे, आ मछली नहि दऽ सकै छ नहि? आँय? बुझै बड़ा अनूठा छै? भऽ गेलै मछली। बुझै हँ। छी माछ केना दै छै? आ केना दै? केना दै छै? केना? 150 रुपैआ है। ए, 150 रुपैआ वाला माछ हम खाइ छी। हाँ, तऽ तोरा हे। 2000 वाला माछ हँ। 300 रुपैए किलो वाला माछ लेलियै, ओ, 300 तऽ रुपैए बड़ा किलो। अनूठा भऽ गेल, 300 रुपैआ हेतै नहि? आइ मांग चांग कऽ खाय वाला आदत छोड़ि दही ई सब, हे? बुझली ना? मांग चांग ने कनि मन भऽ गेल तें कहलियै, बुझल हँ? बड़ माछ वाला छ तऽ रख, मन भोगो नहि भऽ। होता माछ। हम तऽ दुआ भोग करै छी नहि। कि माछ के ने बिलाइ खा ल। हाँ। बुझलक? बिलाइ खा लेतै। हाँ। हैं? काल्हि खाइते नहि जइहा। काटि खुटि कऽ बना देलियै, बुझली ना? आओर जेबै कहै छै। जेबै एहिठाम तऽ आ घटाघट घटाघट मारबै। घटाघट मारे पेट खराब भऽ जेतौ, पेट बुझलक खराब कि भऽ नहि? जेतै। नहि देबा ने तऽ पेट सड़ि जेतौ, ओहिमे से मछली निकलतौ सीधे। तोरा हॉस्पिटल नहि भर्ती भऽ गेला हाँ, तऽ जे कहि आ दे। कहीं तोरे पेट खराब भऽ तोरे जेतौ। होता। रहुआ मछरिया बासमती चाउर के भात, हाली हाली बनेबै खैबै दुनू प्राणी, हाली हाली बनेबै खैबै दुनू प्राणी। बढ़िआँ से बना लै छै, जाइ छै कल से पानि आनै लए। जा काकी, अखन बनबो नहि कलैया? नहि कनिया, ये बस अहाँके केना बिलाइ नहि सुघानी लागि गेलै जे केना पता चलल जे हमरा अंगना में मछली एलै? हम कहै छी अखन तक बनबो नहि केलियै। ई सब चीज पता लागे जाइ छै। हमर छौड़ा, मझिला छौड़ा, हमर बेटा जे देख लेलकै ये बुझाइ काका के आनैत माछ, तऽ हमरा कहलकै, माय गे, हम सुतो रहबौ तऽ हमरा उठा दिहे तो, लेकिन तू माछ आ भात ले। हम रोटी पकैलियै खुदी के चार पाँच, ओहो हो हो, तऽ सब धिया पुता खेलियै। हम तऽ जानै छलियै जे जखनी बड़का बट्टा लऽ कऽ अयलहुँ तखनी छुलाइ नहि, तऽ हम जानलियै जे बिलाइ नहि बेसी लगलै नहि जे कतऽ। सुनू, हम बेसी नहि, तीन चार टा पीस माछ के आ एते भात जे चाउर गमकौआ चाउर के बनायब तऽ भात दऽ दियौ बस। अच्छा ढिठगर कनिया के बाबा लोकनिया की सोचलियन ये? भोज छै जे बड़का बट्टा लऽ कऽ दौड़ल तऽ पारस आर ले आय मसुआक सना के मछली आलो जे दुनू हाँ, तऽ प्राणी बनबै छी खाना तब ने मंगैलियै। ई देखियौ तऽ 1.5 किलो माछ छै का 1.5 किलो हमरा अपने दुनू आ तीन प्राणी चार के पाँच टा नौकरी। पीस दैये देबै तऽ कथी घट जायत की? अहाँ के लुटी हाँ? लगैया, आगि लगैया। एते अपना भात जे दऽ छै देबै से। तऽ से के फालतू नहि कमाइ बाजू। से के कहबै ने माछ आनि देला? से के कहबै ने माछ आनि दिअ के नहि तऽ ठिठगर ही मौ गेल दिदगर से माछ लेला भाग की हम की भागू? हाँ? कहै छै अपने भागा भागा नहि करू। तऽ माछ नहि पचत, कहै छै पेट में कछबी भऽ जायत। तोरे पेट में कछली भऽ जेतौ। कहै छै दुनू अपने प्राणी उपास के ने करा। पेट में कहै छै जे कछबी भऽ जायत, पेट झड़ी धऽ लेत, हाजा उठत चलि जायत बे टुलकी में। धछिया गे, तोरे भऽ जेतौ तब ने एले हम दौड़ल माछ लेला। इतना मांग की लेलियै? बाप रे बाप, हमरा दुआरी पर ने तऽ 12 से मांग पर मारबू। आ तोरा अखनी हम बारहन से मारियो कहै तऽ छै, बड़का तोरा दुआरी माछ पर वाली। जेबो तऽ माछ पर तोरा थूक नहि धऽ देबौ, थू। देख तऽ ढिठगर कनिया के बाबा लग कहै छै अपने उपास पर आ से ला बाइस पर। धछिया मौगी सब केना नजर अथी केलक हन, बाप रे बाप। आबै छियै तऽ बनबऽ लगबै ने, ताहिमे आगि लऽ कऽ झरका लेबै तब बनेबै। रखै छी तऽ झटपट कऽ बना कऽ आ खा लेब दुनू परा, नहि तऽ के मौगी मनसा सबके नजर जाइ छै। कल पर से पानि लऽ कऽ आबै छी। कछबी भऽ जेतै बुढ़वा के, कछबी। की बोललक पचतै कालू? नहि। हौ, की पूछै छ भैया? हमरा पता चलल हन कि घंटी काका आनल के मछली, बुझलक? दूगो कहाँ दुनू आनलके हन। ई बात हम कहलियै कि काका एहिमे से दूगो पीस दिह, गाड़ी देलक, किया दियौ, पचतौ ने एना ओना। गाड़ी, हमरो देलक गाड़ी, हमहूँ मांगलियै ने तऽ हमरो देलक हन हन के देख हँ। कि तोरा रुपा नहि हो, तोरा ई नहि हो, तोरा उ नहि हो, दुनिया के हमरा कहलक। हमरा तऽ पित्त बुझी ओकरा पर तते गुस्सा चढ़ल, मत पूछ। अबे देखो, तोरो गाड़ी देलका? हमरो। सुन न, हम कहलियै कि बुढ़बा के कहने छलियै जे भोग नहि होतो आ बुढ़बा के ए भोग गाड़ी होय हमहूँ नहि देले, देबै। कहले पचतौ ने, सीधे निकलि जेतौ, बुझलक? सुन न, खेतै तब ने पचतै, पचतै बादमे नहि पचतै। हम तऽ कहै छियै दुनू आदमी प्लान बना आ चल मछली चोरा लै छै ओकरा घरमे से। ई आइडिया हम दिमागे नहि लगेलियै हो। आ दूटा पीस है ने, एकटा तू लऽ लिह, एकटा हम लऽ लेबै। ए आँय? ई कोइ कोइ सुने नहि है, सुना ना। के सुनतै? तऽ दुनू आदमी मिल के चोरायब, लेकिन ई वादा है कि एगो तू लेबा, एगो हम लेबै। हाँ, एगो तू लऽ लिह, तखुनते हम दऽ देबो। हमरा गुस्सो चढ़ल है ओकरा पर। हमरा अपने पित्त चढ़ल है। ओकरा कहने छलै कि भोग नहि होय देबो, आ सहीमे भोग नहि होय देबै। तऽ अभिये चलबा? चल ना। हैं? देखै छी पहिले झाँकि के जे कोइ अगना घरमे तऽ है तऽ नहि की की। चल, कोइ नहि होतै, घुसि जेबै दुनू आदमी। चल आब। कहलकै जे हमरे काका, सुनो सुनो। की कहन कथी बाबा के गोर लागै छियन कतऽ जाइ छथिन नहि नहि कतऽ जायब हँ जाइ छी कनि राम प्रसादके दलान पर कनि देर बैसब गपशप करब तकरा बाद फेर घर जायब तोँ कतऽ जाइ छह हम तऽ हिनके घरे जाइ छियै तऽ हमरा ई रस्तेमे मिल गेलखिन हमरा घरे हँ हिनके से काम छलै हमरा की? बुझलखिन की बात बाजऽ ने कत केहन काज छह काका हमर बौआ देखने छलन जे ई माछ लऽ जाइ छलखिन बुझलखिन आब एते ओकरा हिकनी लागल छै की कहै छै जे कहियै बाबाके जे नहि हमरा मतलब अथी देत एक पीस देत तऽ पिच्छू नहि होइ छै पीछा दिसनसँ हाँ, हाँ। सेहो देत ना हमरा की कहियन मरब मरै छै कि जियै छै लोकके एतेक मन लागल है जे ओ मूड़ा जे दऽ दैतथि तऽ हमरा खा लेतियै हम बुझलखिन कहियो नहि माछ खाइ पर हमरा मन होइ छलै आइ हमरा अच्छा बड्ड कोनो मन बात नहि लागल एकटा है। काज करी बुझलखिन कहू सुन ने बड़का बाटी लऽ लिह हँ हमरा एहिठाम अबिह हँ हम खाइत रहबै तऽ आगाँमे बाटी धऽ दिह हँ हम जे खाइ छियै तऽ हमरा तऽ बूढ़ भेलहुँ ने हँ तऽ कनि खेलहुँ कनि फेकलहुँ कनि अहाँ तऽ ओसभ बाटीमे देने रहबह हँ तऽ ओहीसँ एते भऽ जेतह तऽ बुढ़बा हम जुठा लेबै कि निराठमे सँ देथिन लऽ कऽ पगला गेलखिन की हँ निराठमे सँ दिहथिन हम बाटी लऽ कऽ एबन बुझलखिन मूड़ा हमरा दऽ दिहथि हँ, हँ। आओर अपने खा आ- लिहथि। आओर आओर हम अपने खेबै हँ एकटा आँय? पीस हमरा बौआ लए दऽ दिहथि खाली बुझलखिन पुरैनके पात जनै छहक के हँ आँय? जानै छियै कहू ने हँ हँ ओहिसँ मुँह पोछि लिअ नहि तऽ मखानके पात भेटत ताहिसँ मुँह पोछि बुढ़बा कऽ एहिमे आ काँट तब रहै अइहऽ। है मखाना पत्तामे काँट रहै छै ओहि पातमे तऽ ओहि पूरा हमरा गाछ एकटा खिला चीज जेतै, बताबऽ आँय? ई सब आदत कहिया छोड़बा तू जा एहिमे आदत के की भेलै काका हिनका से बूढ़ बुजुर्ग नहीं, ई छलखिन आ सब- माछ आनलखिन आ मांगि लेलियनि तऽ की भऽ गेलै से मांगि पहिले कहू लेलियै। तऽ आदत ए, भऽ हमरे गेलै से मांगै छ हमरे से मांगै तऽ छ ककरा से ए, मांगै छियै? पूरा गाँव में ई बात के चर्चा छ हाँ, ककरो पूरा एहिठाम गाँवमे अगर चर्चा मिठाई छै। आबै तब दही आबै तब रसगुल्ला हम आबै खेबो तब नहि करै ए, छियै, कतौ से बात करै सनेस छथिन, आबै तब आँय? ए, कनि सनेस हमरो आबै देथिन तब। बच्चा मंगल के या आ, बच्चा इएह के मंगल मन के रहै छै हन। अपना बच्चा धिया मंगल पुता के के या। कतऽ मन कतऽ जाइ छै आ और बाल काहे गोपाल कि छेबे मन नहि कतऽ करै ने, जुलूम माछ कीन आ कऽ सुनत खेता। ने हमरा नहि दिहैत हमरा बेटे लए एक पीस दऽ दिहथिन बुझलखिन आ मंगला सेहो कहै हमरे छलै है, हन हमरे ला जन्मे नहि छाक बेटा के हे फेर मुँह से भरि हमरे ला जन्मे से नहि कहै छाक छियनि बुढ़ारी में घिढारी बुढ़ारी करथिन हैं? ला घिढारी। हमरे ला जन्मे देखै नहि नहि छा छथि। देखै नहि कथी हर देखै चारिे छियै, दिन पर हैं? माछ खाइ छियै मायके मांस खाइ कहलखिन छियै तऽ ए, हमरे ला मुर्गा जन्मे खाइ नहि छियै छै, मुर्गा हैं? खाइ छियै आ तोरा बहिनके आ तोरा कहलखिन अगना हमरा मांगि ला मांगि के जन्मे नहि गुजर छै, चलै छ हमरा जुबान खींच लेबो अखन से कहि देलियौ ए तऽ मंगला कहै छलै हन जे ई बुढ़वा कहलकै हन नहि देबै लऽ कऽ एहन ही हमरा किया देबै लाठी? जकरा हुराकि देबै अहूँ के हुराकि देबै बढ़िआँ जहाँ न देखत कोनो चीज हुराकि ले, झटा कऽ विदा हमरा कऽ देबै, दिया, देबै, हमरा विदा दिया कऽ ना। देबै। से तऽ बढ़ला से झाँटि कऽ विदा कऽ देबै खाली कोई देखो नहीं बुझली तू बजै छ तऽ सुन बजबै हम नहीं। देखो कोई हो तब ना कहते बाप रे तोर कते टी शर्ट गन्हाई हो रे नहाय नहीं छी नहि कहिए नहि कहिए चल भाई छिपा छोड़ दे छिपा छोड़ दे छिपा छोड़ छिपा छोड़ चल दुनू गोटा ओनहिए बैठ ले ई बड़का वाला हमरा दऽ दिया छोटका तू लऽ लिहा बड़का हम छोटका तू बड़का हम छोटका तू लिहा आ चल कोन ले हाँ चल निकल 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 कहलकै जे साल माछ नहि लेलहुँ आ कि सब जाके नजर लागल छै आ काका हमरा दिह बाबा हमरा दिह हा हिनका हिनके ला माछ अनलियै एकटा हमर दुलरी कनिया कते दिनसँ कहै छलै हे ई माछ नहि खाइ छलै तकरा हँ हाँ भैया पानि यै। लागल रही आय ओ नहि अछि की दन्ता नाम छै ये अरे गोरकी मौगी नहि अछि सबके अङ्गने अङ्गने बौआयल फिरैया धौ ओनाही आब मौगी आ मनसा सब कहै छै हमरो आयल रहै उ नहि यौ क्या? उ अथी रामपुर वाली हाँ। से आयल रहै हमरो जे मांगै लए कि हाँ, हाँ। एते गो बट्टा लऽ कऽ जे चुगली मौगी नहि अछि ओहो अहाँके आयल रहै ये कहै छलै हे जे हमर बच्चा देख लेलक या तऽ दू पीस देब कहै छै कि मुँह से आ ने मुँह रे एकटा- मुँह आ तिनकर ओतबे मुँह नहि ओनाही ओहो मौगी सुनऽ आयल गई, रहै। आ मूड़ा ओकरा लग दियौ मूड़ा मगै गे छलै दाय गे दाय एगो बात उएह आयल रहै रामपुर वाली उ की कहै छलै जे हमरा चारिटा पीस आ एते जल देतै एते टा के बट्टा लऽ के आयल रहै हम आइ रोटी हमरा एकटा चीज आइ कह भात आ माछ दिअ हम अपना कनिया ला माछ मंगेलियै आइ ओहिमे लड़ाइ झगड़ा कऽ कऽ हमरा हटिया पर भऽ गेल छोड़ू आ हमरा जल्दी जल्दी बनबऽ दिअ बनेलियै नहि नहि पानि आनै लए गेल रहियै आब झट जेना तुरंत काटै छियै आ ये तुरंत हमरा तऽ लोक सब तऽ झगड़े मसाला- करैत करैत भूख लागि गेलै भऽ गेलै मसाला जल्दी जल्दी बनाउ जल्दी बनाउ आँय? जारनि तारनि अथी कऽ दिअ यौ एहि चूल्हा पर बनेबै आब ने भाग देखियौ ने की भेलै की भेल एतऽ मछली हम रहि कऽ गेलियै तऽ अहाँ अहाँ तऽ एतै छलियै, एलियै रहए पहिले। मछली की भेलै? माछ? हाँ, यही थारी में माछ रख देलियै, हम गेलियै पानि आनै लए कल पर। है, हम किया नहि गेलहुँ माछ? हम तऽ माछ दऽ कम कहलहुँ ने, अहाँ बना तना कऽ राखू। नहीं, हम है, बुझि गेलहुँ, अहाँ मजाक करै छै। मजाक ए में अहाँ भगवान, रख लेलियै। यै, मजाक नहि करै छी हम। आँय? हम मजाक नहि करै छी। अहाँ शपथ खा कऽ कहै छी, हम नहि माछ अथी केलहुँ हँ। यानी हम मजाक नहि करै छी। कतऽ रखने छलियै? एतै रख देलियै मछली दुनू अहिना आ हम गेलियै आनै लए। आब हम कोन उपाय करबै यौ? के लऽ गेलै मछली? बाप रे की भऽ गेलै? बा। की बिलाइ खा गेलै? शख में सखारी भऽ गेलै। हे भगवान, आब हम ये कोन एहिठाम राखि कऽ किया गेलियै? घरमे नहि राखल भेल? एतऽ रखल कहलियै, एतै ने बनेबै। आ पानि आनै लए गेलियै, देखै नहि छै? पानि आनै लए गेलियै, पानि देखै छै, पानि आनै लए गेलियै कल पर। तब खो ना, खो घंटा खो। माछ नहि आनि देने छलियौ तऽ एक सए घिने लए आँय रुसि रहल छलै हँ। अखन तऽ भूखले छी। धोछिया मौगी सब नजरिया देलकै, की भऽ गेलै माछ के से नहि जाइत, की कोइ लऽ गेलै यौ? हाय। बिलाइ केना के लऽ जेतै ओते माछ? आइ 1.5 किलो माछ उठतै बिलाइसँ? लगा देला ने, हमरा पेट में आगि लगा देला ना। हमरा बुझाइ पड़ै उएह धोछिया मौगी जा रहै बट्टा लऽ कऽ, एतै कतौ नुकायल होतै। उएह मौगी साइड रखल जाइ छै, झोट्टा पकड़ कऽ पट्टा निकालि देबै आइ। लिया, बाप रे बा, बुड़ि गेलै हमर 300 रुपैआ। गई मौगिया, आइ जे माछ नहि भेटलौ, आइ माछ नहि भेटलौ तऽ देखिए आइ, आइ तोरे हम माछ जकाँ कुटी कुटी कटबो हे।